अपने छूट गेलियो दे है बाबू जाते ने दोस्त यहाँ एको पैसा चिंता नहि करू टेंशन नहि लिअ बुझलियै हे, हमरा एक भीतर पैसा जाके मन नहि करै छै कथी लए नहि की मन करिए से कहतै कहू तऽ कुछ नहि कहतै दीदी दीदी तऽ अहाँके हमरा सामनेमे बजबो नहि करै छै चुनिया शब्द नहि बज ओ तऽ मुँह फोड़ि कऽ हमरा कहि देलकै अहाँ हे की कहि देलक मुँह फेर जे यहाँ दोसर कए लिअ यहाँके दीदी बुझै छै डेट स्क्वायर भए गेल छै ओकर की की कहि ओकर डेट स्क्वायर छै ओ नहि छै काम चलैवला बेगरते एखनी चलि रहल छै जेना तेना हमरा सामनेमे एको बेर जोरसँ बजत कुछ कए लेबै तऽ हमरा नहि मतलब राखै छै ओ कहै छै यहाँके जे मन होइए से करू अहाँके जे मन लागैए से हमरा नहि नीक लागै छै आ कतहुसँ लाबितियै दोसर तेसर तऽ एहनो सन यहाँ ओकर खास बहिन छियै ने आ ओकरा जे लए कऽ जेबै तऽ ओकरा तऽ आओर खुशीवला बात छै जे अच्छा कोनो बात नहि केलकै तऽ अपन घरेमे ने केलकै दुनू गोटा हिल मिल कऽ रहब कोनो दिक्कत नहि छै कहियो कहियो ओनो ताकबै आ सब दिना तऽ अहीँके देखभाल करबै चल जाउ देखै छियै रहै छै एको एको दैब रहै छै अङ्गनामे एको दैबे नहि रहतै अङ्गनामे अङ्गना घर छोड़ि दै छियै कतहु सुतल रहै छै बैठल रहै छै मनमे उड़ी बीड़ी छै ओकरा कोना गेलियै बाबू माँ गे केकरो था नहि छै अङ्गनामे हँ हँ कथी भाड़ा करै छियै कखनो सुति रहै छियै कखनो हँ कहू ने सुतैयो के समय छै ने आँय दाइ के देखै छियै दाय के देखै छी तबो मन एक रत्ती छटगर लगैया अहाँके कतऽ कतऽ अखनी तऽ दाय एलै बाप रे सोझे एकदम खुशी से निहाल ले तेरज परज के घर के देखे आगे बैठ के गे माय, चाय गे पी के माय। मैं आगे मैं गे बियाह कहिया करली गे माय बाबा हमरा छाँटियो देलकै आब ओ नहि बोललकै एकटा बेटियो छै हमर आँय हे तऽ की बोलै छी गे वएह तऽ कहलियै बियाह कहिया कर देलकौ बियाह कहिया कर से यहाँ के कौन होते माथा पची हिसाब बारी करे के से बात दुख कहू नहीं तऽ लगता एकटा बेटी और छै गे, तऽ ओकरा बचना चाही ना बजेना चाहिए लेकिन एकटा बेटी और छै एकटा जमाय चलि गेल छै कोनो दोसर तेसर घर में छै एके ठिना गेल एहिठिना गेल छै एहिठिना ले लियो हमरा हाल कथी बुझलियै हमरा हाल मेजबानी एलै उ बात तऽ अलग छै लेकिन बियाह जे कर बात कए लिअ दुनू बहिन में बियाह जे कर देलकै हमरा बजाय दिअ ने यौ हे मेजबानी करे ले लियो गे तऽ? आब तोरे ल रहबो सब दिना की कहै छै हमरा हे नीके तऽ कहैया कथी नीके कहै छै एहिठिना रहतै या साचे कर हमरा लग कथी रहतै जकर घर में बियाह करल गोता रहतै या भगवान बुद्धि नहि देन या बुद्धि हमरे नहि देने छै तब बाप रे, यहाँ तऽ कुछो नहि बुझै के छी है बियाह कर लिए एकरा से जब परसिया घर गे मैं गे मैं दिमागे खराब करे बाप रे बाप फ्रिज उड़ गेलै ठीके कहैया फ्रिज कथी लए उड़ैया तोरा ले तोरा खुश होना चाहिए ना और खुशी वाला बात छै दुनू बहिन एक ठिना रहबै हिल मिल के काम धंधा करबै तऽ गे में आगे में आगे बाप के बाप करऽ लगै और छै कतौ नहीं भेटला दोसर के संग बियाह कर दी नहीं दिया एकरे संग भेटल बियाह कर हम तोरा संग रहबो तोरे रहबो ना कथी के झोल छै हमरा मे? कथी के झोल छै मोर कथी मम्मी कर लागै छै कहाँ आ कथी कथी के झोल छै कथी वाला कन्या कथी वाला दिन ना अपन बेटा से मना ने आगे पियोजो एक कमबै छली तऽ दूटा दान करऽ पड़ छलौ ने एकरा रहैत मे गे हां एकरा से हम केलिए सार छियै ने हमर एकरा से कए लेलिए बियाह कहलिए चल घर अंगना में बड़ काम छै चुप रह ना तखनी मुंह कान हम फाड़ देबो अरे तोरी माँ बाप रे बाप देखी गे अरे बुआ सुन ना अकरा से तू बियाह केली हाँ गे कोनो चोरी के लिए बियाह के लिए दैया से हाँ तऽ ले ना तऽ की हेतै हां की हेतै हना सुन बाबा से कानै छै बाबा से कानै छियै चुप। मगर से तोरा मुंह कान हम फाड़ देबो ये तोरा के रे जुगा ले चुप कन्या हे हमरा की है जा तू मुंह बंद कर अच्छा, तू मुंह बंद कर। बुझली ना हम मुंह बंद कर हम मुंह बंद करबा तू बियाह कर अच्छा कर हन सुन ए, सुन सुन तू की कर गेल छी तू बियाह कर गेल छी कर गेल छी ए निका तऽ कहै छौ तू बियाह के गेल छियै ओ नहि आयल छै चुमन के हां गेल ओइ छै नहि आयल छै ओ नहि के गेल तो पर छै लगाल रे डोल समाज को ककरा के पर छै लगाल हमरे पर छते हमर माय पर छते बाप चुप पर ना छते हाला ना ना कर चुप ना कनी आशीर्वाद हमरो बात सुनबा ना बाप रे बाप बकरी के मार खा भेलै गे हे गे माय नहि बुझै छै एकर बकरी के मार खा भेलै गे देखी देखनी रूप एकर अरे चुप अरे चुप यहाँ देखा कन्या हम समझा दे चल देखा घर के बात घरे में रहले एक असगरे छल ह दुई गोड़ा भेल ह नीक भेले तब दोसर को नहीं भेटला दुई गोड़ा भेलै बुझा कते लोगे से कर छौ कि परे से कर छौ तोहर बहन बियाह हमरा बता मत एके घर में करबै एके घर से हम कह दै छियौ, हम नहि छोड़बै। देखा देखा, लड़ाई न कर, चुप, लड़ाई न कर। बहिन छिया, शांति स्रोत से रह, बहिन तोरे छिया। बाबू बड़ी आरा संग सब आगे बुझला ना? हम नहीं रहबै। हम जोन निकाल ना। तहु लड़ाई नहीं कर, जेठ बहिन छ, ओकर प्यार पकड़वा कह। हां के दाई, हमरा यही इतना मान लगलै, यही से नहि गे। ए बुढ़ भाई। बाबू आबै छै, कपार पर नुआ लए लिया, ओकरा गोर लगि गेलै चर्च में। गोर लागै छै। आ देखे रह राम खड़ा रे। हाँ गो। के छियै ही रे? के छियै देखी। नहि चिन्है छी, सार तू छलै रे तू। पहिलुकवा सार छलौ, एखुनका बहुरिया भेलौ। माने फेरो के क्या कला ये लेलिए? कहलिए कते सार में कहे साजी, तो हम कहिए लेलिए। काम घर अंगना में बहुत काम रहते। के लेलिए त और कतो नहीं। ए चुप रह, मुँह में बाबा तोरा ओता मुसरी झरै छै खेत में। चुप रह। काम काम बखत में सुतल रहै छौ, देखै छी? हाँ। ताहि दुआरे कहलिए फरहर छै, कान छी फरहर छै, क्या लै छियै राज का सबटा हमर नीक हैत। अरे तोरी माय से यहिया लोर एकरा निकलै छै। राम खेला। गोले गोला। हे रे सुन रे, कहल की जे उ छल ने? हाँ। नहि चलै छौ। ओकर जे जे स्क्वाड छै। नहीं चलै छै। नीक लागल, अपने नहीं चलै तू छै। तो तू तो अतक तेला धप्पा। नहीं सुन ना, हम ही छौड़ा के कहने रहियै कोनो ठिना नीक हेतऽ ने बरे। हां हां, नीक छै ने? तऽ तऽ नीक एकटा नीक नहि छियै। नहि, तू बड़ी नीक लगै छौ। तू तो अब ढेर जा छ। यहाँ एको रति नहि डरो, एकदम ढेर ढेर के जवाब सुनो। बियाह हाँ। करके उ आती। भिड़तै ना तऽ तहु भिड़। ओ हमरा पर भिड़तै तऽ यहाँ ओकरा पर भिड़। माने दुनू प्राणी मिल जुल के लड़। चाहै छी हम ई दिन या ना मना हेतै ना, या ना मना हेतै, चल जेतै। नहि जेतै बाबू। हम की ओकरा कहब? से दोबर लगा के काम ही करतौ। नहि हो, शरीरो लगै छै। फरहर छै एगो। एना सुना। शरीरो लगै छै। तोरा जे कुछो हां, सिखा पढ़ा ले। ए नीके सिखबै त सिखा ले। तोरा जे कुछो भाई तू निकल, तू निकल। कतऽ निकलतै, कतऽ निकलतै? हे, तोरा नहि सकै छी। रह ना। दही ने ठठिया। रह ना, हम कहबै त बुझल है की तू तोरा शरीर नहि देखै छी कते मजबूत तू छै। छोड़ियो, बुझल ना? कट्ठा चारि कट्ठा मुसरी के तऽ ई देखा नहि पाबै। हां हां, खूब कर देतै। दू चार दिना मात्रे रहते, या ना खड़खड़ाबे झगड़ा बजे, आ तकर बाद अपने समझौता में हेतै। अबे छोड़ियौ। की हां, आइ रहू सब, हम जान छियै, बुझलियै ने? फिरी ना ला दे, फिरी ना छै। ए, सुन। तैयारी के नहि हाथ तोड़। छै तैयारी। यस नहि उखाड़ कोनो लेलकै सुन दुकान ने, वाली। कहै छियै ई तोहर बहिन छियै ने? हां, छियै ना, तऽ मतलब कथी? बहिन से लड़ाइ होइ छै कथी लए? हां। हमरा ओकरा से कोनो लड़ाइ नहीं, जो ओकरा से लड़ाइ छै। दुनू ओकरा से बहिन लड़ाइ छै तोरा। तऽ कोनो दोसर तेसर लोक के लाभ लिअ, तोहर बहिने के ने लाभ लिअ। वएह बात हम कहै छियै जे वएह तऽ कहै छियौ, दुनिया में और दोसर नहीं। ये ये मुँह बाबै बहिन के छै। तू भेबे ने केलियै, दोसर के हेतही? हाँ? हूँ हूँ करै। बाते ने बुझै छ। बहिन मिल के रहतै से हेबे ने करै छै। एकरा छोड़ि दिहै ई अंगना में, ई अपन काम टहल करतै आ तू भोरे चल जा, एकदम तोड़ झड़ै छै मुसरी तर में। नहि मुँह कहऽ रगड़ै पड़तौ छै। बाबू, भिनसरे कखनी उठतै कोइ। अरे हम तऽ गेल रहियै चलू, सब्जी चलू, और हम देखने छलियै चलू ने, काम चलू के ने, करै छोड़ छै। ने दियौ बाबू, ओना देख लियौ, चल। जाइ छी, हम नहीं रहबै। हम ए, यहाँ सुन। से जाइ छी, हम रहबै नहीं। ए रहबै। ए, ना सुन। कोनो बात नहीं छै। दुनू बहिने छ, लड़ाइ नहि कर, तू ही घर में करिह, हम ओकरा देखने छियै बाध में बड्ड काम करै ना छै। हिल मिल के रह ना, कथी ले मना करै छ? हे एना सुन कन्या, लोग नहीं नीक कहत। अरे आखिर तऽ दुनू बहिने ने छियै। वएह ने कहै लड़ाइ छियै। छियै कोन चीज के, हम से पूछि रहल आ छी। कथी के लड़ाइ हेतै? लड़ाइ हेतै कथी के? ओहो खेतै, ओहो रह, ओहो रहतै, तहूँ दुनू की गोरा रह, तहूँ। तऽ लड़ाइ हेतै कोन चीज के जब कोन चीज बड़ के होइ छै? कथी का हेतै हम बुझै नहि छियै, लोग नहि छियै, मनुष्य नहि छियै, लड़ाइ हेतै कोन चीज के? लोग देखतौ की कहतौ? कहतै देखी बहिने में कटवा रहै छी, कोनो बात दू पता गो साबुन ला, एकटा ओकरा दे, एकटा ओकरा दे, लड़ाइ हेतै कोन चीज? ए ना गो बाबू, दुईटा लाबबै लगेल हे साबुन, उ लगा लेतै, उ दुईटा असगरे ले, तीनटा लाबबै, दुईटा उ एकटा उ। हँ तऽ भेलै ने, वएह ने भेलै कहै ने। छियौ। पुरान छै ने गो। हँ। हां हां, पुरान छियै ने तै जाइ छी, तोही रा खुश भए कऽ। बाप हम रे जाइ छियै, बाप। हम नहि रहबै। आइ देखा दै छियै, हम हम तऽ कहै छियै बहिन एकरा तऽ कथी पठा देलकै मिलानी ने। छलै, आइ किया लेना भए रहल छै कथी बहिन बहिन खातिर? में एना होइ छै दान बिरान में केना हेतै? जो जे करबै अपने घुरि के एबही जो। देखबो करही ने कने हे रे। नहि देखबै, हमरा छै एना तऽ आब की देखबै? जो। एगे तू की जाइ ताकै छियै, जो ने जाइ घुरा छियै, के ला जाइ ने। छियै, जाइ बाबू समझै बेसी छी। लारू नहि करही, छोड़ दही। हेतै, हम छोड़ि देबै केना करे? हम जियत में केना छोड़ि देबै? हम नीक से एक एकटा के फाट लगेबो, नहि कोनो बात। एहन कान लोग भेलै हँ।